हमर बकरी तऽ इंग्लिश मे बजैया। हम अपना बकरी के तऽ 1 लाख मे बेचबै। ककरो बकरी एते एते नीक रहै छै, एना बिकाइ छै 1 लाख मे? हम अपना बकरी के 1 लाख मे बेचबै। मुआ, मुआ। ए 1 लाख पैसा देतै। 1 लाख, 1 लाख मे बेचबै हम अपना बकरी के। बकरी के 1 लाख मे बेचबै। यौ, हमरा पार्टी छै, बुझलियै? बेटा के जन्मदिन जे करेलियै ने, ओहिमे हमर दोस्त सब कहै छै पार्टी दै लए। तऽ की करबै? एगो छगड़ा खरीद के लए जेबै, बकरी। बकरी, बकरी खरीद के लए जेबै, ओकरे पार्टी मे चखना के साथ उड़ जेतै, बुझलियै? तऽ बान्हे पर मिल जेतै। बान्हे पर मिल अच्छा जेतै। है, यही बकरी वाला के पूछतियै। हाँ यौ, एकरा पुछियौ तऽ। कते मे, कते मे दै छै बकरी हो? हो, हमर बकरी तऽ इंग्लिशे मे बात करै छै। 1 लाख मे बेचबै। इंग्लिश मे बात करै छियौ? इंग्लिश मे बात करै छौ? हाँ हो। एकर दाम 1 लाख रखने छौ? हाँ। 1 लाख मे तऽ ट्रैक्टरो सब भए जाइ छै। हँ, ई तोहर बकरी एतनी टा के 1 लाख रुपया दाम? इंग्लिश मे बजै छै। ककरो बकरी बजै छै इंग्लिश मे? अच्छा। आँय? तू बजाबा तऽ बकरी हँ। ई अप्रैल के बाद कथी होइ छै? हाँ यौ, कहलक हाँ यौ। यौ। कहै छै अप्रैल के बाद मई होइ छै यौ। आ लड़की सुंदर होइ छै कि बकरी? हाँ यौ, कहलकै माँ यौ। हाँ। हाँ यौ, अहाँ बुझाइए, अहाँके बकरी पढ़ल लिखल यऽ छै अंग्रेजी ने। मे। अंग्रेजी मे बात करै छै ने। कोन मेडिकल कॉलेज में भर्ती करेने रहियै कि अंग्रेजी वाला में यौ? अंग्रेजी वाला मे यौ। ओ खुटौना वाला स्कूल में? हाँ। ओ कॉलेज में? हाँ। आहा, तब तऽ अहाँके बकरी सही में 1 लाख में खरीद वाला यौ। दए दियै यौ एकरा, हम पाँच 1 लाख, 1 लाख के बदला में 2 लाख दऽ देबै एकरा, एकरा लेकिन हम लऽ लिअ। पोसबै, बुझलियै? आ दुआरि पर बान्हि देबै, जे मेजबान चलि एतै हमरा एहिठिना तऽ अंग्रेजिए में बात करतै बकरी यौ। तब तऽ सब खुश भए जेतै हमरा एहिठिना, हमर धियो पुतो सब खुश भए जेतै। तब तऽ कोनो मास्टर लए धिया पुता के नहि पढ़बै के जरूरत छै, बुझलियै? तब तऽ ये बकरी के कहबै, अंग्रेजी बकरी लए सीख ले। अपन बकरी अंग्रेजी में बात करै छै, ताहिमे कॉलेज से पढ़ाइ केलकै, बुझलियै? आ दए दिअ हमरा, लिअ 1 लाख रुपया गिन लिअ। देखियौ, पूरा छै एकदम। हम हाँ कान से यौ। बजा बजा सुनने छियै। पैसा कहलकै, हम ठीक छियौ, ठीक छै। लए जाओ। लए जाइ छी। लए जाओ। आर बुझलियै ने, आब तऽ हमर धिया पुता सब अंग्रेजी सीख लेतै। बकरी अंग्रेजी मे बात करै छै, कहै छै माय, कहै छै my, बुझलियै? कहै छै लड़की से स्मार्ट के छै, तऽ कहै छै my. हाँ हाँ, अंग्रेजी बात। मिता, हमरा बुझाइए की, बुझलियै मिता? हाँ। एक बेर शंखा बजाइए बकरी के। एक बेर जांच लेती, बजे जाँच लिअ कि एक बेर। ठकि लेलक अपना सबके। अच्छा रुकिए, पूछै छी। बकरी, अप्रैल के बाद की आबै छै? नहि बजै छै। आ बकरी, कहियो तऽ, लड़की से स्मार्ट के छै? आयो, ई तऽ ठकि ठकि लेलकै। लेलक यौ। ओ वाह। हमर 1 लाख रुपया लूट गया, बर्बाद हो गया हमर एक चुप लाख चुप रुपया। अहाँके 1 लाख हम मंगा देबै, घुमा देबै। मने की ओकरे तबा ने बजै छै की? यो, हम अपना कनिया का ना सोना का हार बेच के आनने रहियै उ पैसा। आब जे जेबै ना घर तऽ कनियो नहि रहत देतै। ई तऽ बकरी हमरा बदनाम कए देलक यौ। ए उठू, उठू। नहि हम तऽ घर करलहुँ, नहि घात करलहुँ, नहि धोबिया कुत्ता के हाल भए गेलै से भए गेल। आब तऽ हम भिखारी भए गेलहुँ। दे दे राम, दिला दे राम, सबके दाता। हमरा चक्कर तक्कर सब दैया। ओ वाह, ई केहन आदमी छै? ई तऽ पागल भऽ गेलै। आब एकरा पागल खाना में लऽ जाय पड़तै। ए, चुप भऽ जाउ लियौ बीता। हे, आब एकरा कोन भर्ती में लऽ जेबै, कोन खाना में लऽ जेबै? पागल खाना में लऽ जाय पड़तै की? पगला ओ वाह। कहलियै कहि के पागल बना कऽ गेल। यौ कनि एकरा देखियौ तऽ, कतऽ लऽ जेबै यौ? कहलकै यौ गमछा वाला मरब पागल दै छै, केना करै छै? की भेलै, की भेलै? अच्छा, 1 लाख में बकरी लेलकै, कहै छै इंग्लिश में बजै छै, तऽ ई हमर एक गमछा लाख के रुपया सुनै द्वारा छियौ? पागल भऽ गेलै। आब एकरा कतऽ लऽ जइयै? रांची में एगो हॉस्पिटल छै। चलू तऽ लऽ कऽ। रांची में जे रुपया आर छै ने। पैसा तऽ नहि यऽ। तऽ पैसा अगर अथी हैया अथी हीरा अथी कर लिअ ने, बेच लिअ ने। हीरे बेचबै? ई तऽ आओर पागल भऽ जेतै। नहि नहि, ओ सुधरि जेतै दवाइ करा कऽ। ऐ ठीक छै, चलू चलू। खोलियो खोलियो एकरा ई। हमर 1 लाख रुपया दे दे। अच्छा चल ने, हम दऽ देबऽ। हमर दे दे। अरे यहाँ राखू, के बुझलिए? अच्छा, हम रुपैआ दऽ दै छी, हीरा हमरा दऽ दिअ। ई रुपैआ दऽ दै छी, ई हीरा दऽ दिअ। पगला बनल आबि के पगली हमर कत आब दवाइ कराउ। हमहूँ घायल पगला बनेबै के। No, no. ओ भैया, उठा न हो। आप गेले से गेले, आब उमे थोड़ी ने हेतै घुमि कऽ। रुपैआ चलि गेल। एते कमेबे तऽ भऽ जेतै। चलो, आरो तोरी गई। कनिया मार दे, बाबू मारते मारते, गौआ समाज घर में ससुरी हमारा घर तैयो न मिलते समाज। बोल भैया, राम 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 राम। हो भाई, 1 लाख हमर गेल इहो पानि में। ओ बोल भैया, राम राम, 1 लाख हमर गेल इहो पानि में। Oh no! 1 lakh जान मार देलकै की? पानि में, 2 लाख गेलै हमर पानि में, गौआ घर से पूरा पागल बनि तऽ डॉक्टरो ने रहि जाइ छै। हाँ, 1 लाख गेलै, 2 लाख गेलै पानि में। चलू ने यौ। 1 लाख गेलै, 2 लाख गेलै, गेलै रुपैआ पानि में, कनिया हमर आबि गेलियै आब डॉक्टर। Oh no! डॉक्टर। दै छियै एकरा, पागल भऽ गेल छै, की करबै एकरा? चेक करबाक चाही। हमर बकरी दए। अच्छा, बकरी मिल जायत। हमर 1 लाख रुपैआ लगल रहै। तू बकरी हमर दए दहो ने। हाँ, दए देब। दए दहो ने। एकरा तऽ सदमा लागि गेल यौ। हमर कनिया मारतै। सदमा, एकरा बकरी चाहियो। के लगतै यौ? दियौ ने 10-15 हजार। ए, हमर कनिया, हमर बकरी। एकरा कनि देखी, जल्दी देखियौ। तऽ लगै छै फीजे उड़ि गेल। Oh no! हमर बकरी 1 लाख रुपैआ। आब अगर बकरी कतऽ छोड़लकै, नहि छोड़लकै, आब हमरा की मालूम? पागल भऽ गेलै। कहै छै इंग्लिशे मे बाजै छै बकरी बकरी। हम कतऽ बैठे? अरे ओहो, कतऽ बैठे, कतऽ हमरे? अहाँके डॉक्टर ने लऽ के आयल छलहुँ। ये हमर शर्ट आर के पास? हाँ, हमर माला। बेच देलियै। अहाँके पागल भऽ गेल छलै आ पैसा देलियै, तब अहाँके आनलहुँ डॉक्टर ने। कहिया रे? 2 दिन भऽ गेलै यौ। हम सुतल रहियै, हम तऽ अखन जगलियै हन, तोरा नहि मालूम रह। पैसा हमरा सैध गेल छलै, अहाँ पूरा सधा देने छलियै। हमर बकरी मामा- लेने छलियै। हमर बकरियो कतऽ देलियै? ई शर्ट आर के फाड़ि देलकै हैं? तऽ हमरा मालूमे नहि रहै की भेलै। आ तऽ पागल भऽ गेल छलियै बकरी द्वारा। बकरी द्वारा? हँ, अहाँ कहै छलियै ने इंग्लिश मे बाजै छै। हाँ? आ 2 लाख मे लेने छलियै कि 1 लाख मे? नहि रे, ओ बुझाइया ने हम सपना देखै रहियै। Oh no! सपना? हाँ, बुझाइया हम जे भांग खा लेने रहियै ने काल्हि दुपहर मे, वएह नाशा आइ हमरा अखन तक छलै, तऽ ओ बुझाइया सपना देखै रहियै ओ सब, तब नहि मालूम रह। नहि यौ, हम तऽ कहलियै पागल भऽ गेलै बकरी तो द्वारा। तऽ हमरो नहि मालूम छै। हे भगवान, ई दिमाग जे छै ने, दिमाग बुझाइ फ्यूजे उड़ि गेलै।